मच्छर सब अपना अधिकार के लेल पहिले आंदोलन केलकै, धरना प्रदर्शन केलकै, लेकिन ऐसे सरकार कुछ नहीं सुनलकै ओकर मांग। तब जाकर कहलकै एकटा वकील राखऽ पड़तौ। एकटा वकील राखि कऽ सुप्रीम कोर्ट में अपना अधिकार के लेल अर्जी दाखिल केलकै। आब सुप्रीम कोर्ट में मच्छर के वकील रहे तकरा से पूछलकै जज साहब की मांग है एकरा सबके? तो वकील कहे एकरा सबके मांग है कि हमरो सबके अधिकार चाही, नल्ला में दवाई धऽ दे, गली में दवाई धऽ दे, सब जगह दवाई धऽ दे, हमरा सबके प्रजाति मारल जाइए, हमरा सबके साथ अत्याचार होइए, हम सब कतऽ जाओ? सब तऽ सब साबुनदानी में साबुन रहे, सुरमदानी में सुरमा रहे, लेकिन हमरा सबके नाम तक के उपयोग कयल जाइए। मच्छरदानी के नाम पर मच्छरदानी तऽ लगाओल जाए, लेकिन मच्छरदानी में मच्छर के किया नहीं रहल देल जाए है? ई बात सुन के जज साहब कहलकै अहाँ सबके तर्क तऽ ठीक है, लेकिन जे कोनो जरूरी नहीं है कि हरदम जे जकरा रहक चाही वही उ रहे। आब अहाँ सब जवाब दिअ, जेल में के रहे? कहलक कैदी। अच्छा, मुख्यमंत्री कतऽ रहे? कहलक विधानसभा में। और ओकर मंत्री सब ओहो सब विधानसभा में। है, ठीक कहलिए, लेकिन जे कोनो जरूरी नहीं एकदम जे जकरा रहक चाही वही उ रहे। आ ओहो में अहाँ सब दिल्ली से आयल छी, अहाँ सबके समझाबऽ पड़तै। कहियो काल एना हुओ हुए कि मुख्यमंत्री मंत्री जी सहित मुख्यमंत्री के पद पर रहितो पूरा जत्था जेल में रहैया आ विधानसभा में ओकरा जगह पर मच्छर भन बनाइत रहे।